तोड़ लेबे खेसारी हमरा सरिसो चाही से माय। वाह, ई तऽ बेटखौकी के बेटी सब नहीं, बेटखौका बेटा सब है। हम तऽ मौगी कोरहिबा सब यहाँ सब हो, यहाँ सब हो। तू हमर अब बाबू भैंसी के हैजा धले तो बोहा पोता सब सब हमर खेसारी मौसरी सब उखाड़ के लगा। हम कनिके सार घूमैत रहै छी एना जब बुझाइत रहै 4 गो छौरी के लऽ कऽ घूमै छी आ बकरी के घुमाबऽ पड़ैत रहैया। चल फगोनिया खेत में अभी खेसारी सब तोड़ी छियै, बकरी के खायब राति में। तू तऽ तोड़ि लेबे खेसारी, हमरा सरिसो चाही से माइकल के सरिसो लाबऽ। सरिसो? हाँ। ओहि वाला साइड में अगर सरिसो फगुनिया के खेत के साइड में होते। चल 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 ना, अबै छी, वो अभी होबो नहीं करते घरे। देखियौ तऽ पहिले धोचबा धोछिनिया सब जे पूरा खेसारी जे उखाड़ि लेने है से एकर बाप के राज चले। अगर बकरी के पेट मुँह धलो, पेट झड़ी धलो। आइ देखै छियै कोरिनिया सबके के आबे है। देखियौ ने पहिले, देखियौ ने सब हे नोचि लेने कहैत रहै छी तऽ आइ देखै छियै आइ नुका के केना खिया देने बकरी से कहू ने। कथी ये यहाँ देखै नहि छियै? देखियौ तऽ पूरा खेसारी के नोचि लेने धोचबा धोछिनिया सब से। अच्छा खेते में रह धोखा लागल बुझली कि ना, पकड़ के आ नाक में पोटा गया तेहन मारि मार। आइ तऽ पकड़ेतै तऽ झोंटा पकड़ के पोटा निकालबे करबै। देखै छियै आइ के अबै धोचबा धोछिनिया सब बैठौ की सब पूरा से नोचि के लगल। आइ एतै नुकाइ छी हम, सब देखै छियै के सब आबै पहिले। ताले नुका जाइ छी, देखैत रहू अहाँ। देखू राखू फोन, राखि दियौ ताले। ठीक है लू, धोखा लागल रहू। आइ देखै छियै के आबै है। आ नहि जे मारलियै पकड़ के पकड़ा जाउ, खाली के आबै है तब देखा दै छियै कि एतै हम नुकाइ छी। चल यार खेत ल तऽ आब चलि एलियै। कोन खेत में जेबै? ओहि वाला खेत में, फगुनिया के खेत में हिलऽ के है। हाँ तऽ फगुनिया के खेत में जे जाइ छियै हाँ। सार रहै विदेश में, लेकिन नजर रहै ओकरा आई है। चल ना ओकर तऽ चल बहुओ ना। रहै है पूरा। बहु रही तऽ कथी चकुओ है? तऽ पहिने बढ़िया लेखा हौ कि नहि हौ, अपन चल गेल नहीं हो सार बेटी। चल हाँ, सीधा तोड़ आ निकल। सार चल ना। देखा है पहली बार इस खेत में इतना सरसों। तोरा तोर न रे सार। सरसों यार सरसों मात्रे तोड़ ही है। हाँ। आ देख लिए सांप टांग पकड़ेलो तो मुरनी ओकर तोड़ दी। सार हमरा तो मिलबो नहीं करी रे। नहीं मिली जाए साइड काक ना। वाह, ई तऽ बेटखौकी के बेटी सब नहीं, बेटखौका बेटा सब है। हम तऽ मौगी सबके गारि पड़ै छलै, ई तऽ छौड़ा सब उखाड़ि ले हमर पूरा अथी। रुक तू आइ कनी रुक। लुफिया एक अर्जुन माराउर गोरे हमरा आँख में। कोरहिबा सब यहाँ सब हो, यहाँ सब हो। तू हमर होय कोरहिबा सब मतलब तू है दुनू के मतलब हमर पूरा खेसारी उखाड़ि के लगाल छलै। सुनू ने, सुनू ने, हम कथी कहै छी? कथी कहै छै? ई पहिने कोरहिबा तोहर बात हम नहि सुनबो। ना। कोरहिबा तोहर बात हम नहि सुनबो। कमाइ के तू यहाँ सब हमर रह गाय पूरा रह सब सब खेसारी सब लगा। Aunty Kanchana aunty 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 हो तो तोहर मत आइ रे। बाबू तऽ कंचना फिल्म में के रुतबा उतार दे ने। ये तोरा सबके बाऊ के तऽ जिम्मेदारी हाँ। नहीं। बाऊ के खेत हाँ। नहीं। रे मतार के खेत हाँ। ये सार हरामी कुत्ता कमीना कह चाल बोलो हमरा मौसी के खेत। रे तोर बाऊ के खेत हाँ। भाग एतऽ से, भाग हमरा खेत में से। कोन ही बात सब रुक, हमर साई कहै छलै ई छौरे सबके काम होते। छोड़ि दही आब तोरा सबके नहीं छोड़बो। आब चल तोरा हम गाँव में पंचायत बैठवा देबो। तू पूरे हमर जे खेसारी उखाड़ लेगा से कथी के फ्री के हैं? फ्री में आबे है। एकरा पकड़ू ना पहले हाथ। हाथ पकड़िए। हाँ। हमर के हाथ पकड़ आ मारू केना था है? केना? एना लो। हाँ। आ हे एना हाँ। थुकले। हाँ। एना के एना के मारू हम आबै छी। रे रे तोरा तेरे तोरा तू भाग जा, हमरा मार के भागलो। तू भाग जा। हैं? हैं? ए, सब दिन जिम्मेदारी तोरे ले, हाँ? हैं? आंटी, आंटी, जिम्मेदारी ले चल, हाँ। बार पहले सुनू ना। कथी? कथी? अबै छी। देख पढ़िबा आ तू पहिले। दादा के अथी हो, जिम्मेदार हो, बाऊ के हो, खेत में पेट मुँहा धले तो बकरी के भैंसी के हैजा धले तो बोहा पोता सब सब हमर खेसारी मौसरी सब उखाड़ के लगा। हम कनिके फोन कर तब कहै छै। रुक करिबा। हेलो। हाँ। कतऽ छियै यार? देखेबो नहि करै छै। आब रूम में छी। या देखियौ हे, एते दूर के खेसारी छलै उतारने, देखियौ। के? ई वाला ये ओनिया टोल के दूगो छौड़ा छलै, आइ पकड़लियै। अहाँके नहि कहलियै तभी ताकि रोहरी में जाइ छी हम नुकाइ लए। पकड़ा गेल गा? हाँ, दूगो पकड़े लिए, देखियौ ने या बड़ बेर मारबो के लिए, मारियो के भागि गेल, हमरा दू थप्पड़ मारि देलक। फोटो घिचने छी कि नहीं? ई कोरीबा फोटो आँखे हमर कैमरा ई कथी कहै छै, बड़ दुख हो कोरीबा। ठीक ना, सब रहरी अकर बकरी मरि जाओ, बकरी के पेट मुँह हाथ हलो भने रे। कोन छलै सार के बेटा एहन आदमी जे हमरा खेत में आबि के क्षति केलकै? खाली नाम ओकर पता करू अहाँ। क्या ओकर नहि बाप गेलियै के ये नाम। के छलै, ओहि टोल के छलै कि कतऽ का छलै, हम चिन्हबो नहि केलियै। आ उनटे खेतो वाली के मारतै। हाँ ये। अच्छा, हमरा कनि आबऽ दिअ विदेश से, खाली नाम पता कर ले के बेटा है, तकर बाद हम ओकर क्षति एहन करबै ने ओकरा सार के हम। अभी बिना- देखा दै छी, देखियौ हे, रुकू देखा दै छी। देखियौ पहिले हे कथी उतारने, देखी देखाइ है? तीसी उखाड़ि ले रहै, तेल वाला तीसी। हाँ, सब उखाड़ि लेलकै या। अच्छा रखू तऽ, पता करू के बेटा छलै पहिले। लू ठीक है, लू जाइ छी, हमहूँ घरे जाइ छी आब। ले जा। लू कोढ़ी बा कोढ़िनिया सब आबे आ सब हमरे खेत के क्षति पहुँचाबे ला।